मधेश आंदोलन के घायल सब अपन सबके रोजगारी आ भरण पोषण के व्यवस्था कयल जेबाक लगायत मांग केलक अछि। मधेश आंदोलन के घायल सब शुक्र दिन मधेश सरकार के गृह तथा संचार मंत्रालय में ज्ञापन पत्र बुझबैत विभिन्न मांग सब राखलक अछि। ओ सब मधेसी शहीद प्रतिष्ठान के नाम संशोधन क क मधेसी शहीद आ घायल प्रतिष्ठान राखल जेबाक, घायल सबके प्रमाण पत्र तथा परिचय पत्र देल जेबाक, रोजगारी के व्यवस्था कयल जेबाक आ आठू जिला में प्रतिष्ठान के शाखा विस्तार कयल जेबाक मांग केलक अछि। तहिना घायल सबके आर्थिक सहयोग संगे भरण पोषण व्यवस्था कयल जेबाक, शिक्षा के व्यवस्था कयल जेबाक, प्रतिष्ठान में समावेशिता अपनाओल जेबाक आ मधेश आंदोलन के शहीद तथा घायल सभक तस्वीर आ नाव सहित फोटो बैनर प्रतिष्ठान में राखल जेबाक सेहो हुनक सभक मांग अछि। को घाइते साथीहरू एक आपसमा बैठक बसी घाइतेहरूलाई अरू सशक्त र प्रभावकारी बनाउन निम्न मागहरू प्रदेश सरकार समक्ष राख्ने निर्णय गरेका छौँ। मागहरू: प्रतिष्ठानको नाम संशोधन गर्नुपर्ने, मधेसी शहीद र घाइते प्रतिष्ठान नाम राख्नुपर्ने, सबै घाइतेहरूलाई प्रमाणपत्र साथै आइडी कार्ड वितरण, सबै घाइतेहरूलाई रोजगारीको व्यवस्था गर्नुपर्ने, प्रत्येक जिल्लामा प्रतिष्ठानको शाखा विस्तार गर्नुपर्ने, मधेस आन्दोलनको साथीहरूलाई आर्थिक सहयोगको व्यवस्थासँगै भरण पोषण, शिक्षा र स्वास्थ्यको व्यवस्था गर्नुपर्ने। ओ सब मधेशक गृह तथा संचार सचिव रामकुमार महतो के ज्ञापन पत्र बुझलक अछि। सर्लाही के घायल सुधीर यादव मधेश सरकार अपना सबके सहयोग नहि केला पर आपत्ति जनौलनि अछि। ओ मधेश आंदोलन के घायल सब विभिन्न किसिम के समस्या भोगैत अयलो पर प्रदेश सरकार ध्यान नहि देने उपराग समेत केलनि। रहली प्रदेश सरकार से घाइते के कोई भी तरीका के ओहन नौकरी के गारंटी या जोन अपांग भए गेल है ओकर जीवन यापन केना भेतै, ओहि सबके घाइते सबके न अभी तक पहचान पत्र बनल है न ओहन किस्म के कोनो भी चीज ई प्रदेश सरकार से घाइते सबके लागे होलै। ओहिके कारण हमनी ज्ञापन पत्र देली है कि प्रदेश सरकार ई मधेश शहीद प्रतिष्ठान हमनी के घाइते सबके भी रेख देख करो, ओहि सबके भी दुख सुख में साथ देवे। एहिसँ पहिने बृहस्पति दिन मधेश सरकार कयने 16हम बलिदानी दिवस समारोह में घायल सब विरोध जनौने छल। प्रदेश सरकार समारोह में 61 शहीद परिवार आ एक घायल के 2-2 लाख रुपया सहयोग केने छल। एकमात्र घायल के सहयोग केने कहैत ओ सब समारोह स्थल में विरोध जनौने छल। मधेश आंदोलन के सब घायल सहयोग पाओल जेबाक हुनक सबके मांग रहल छै।